हमरा जे केओ धन देखायत से टुटलो हाथ सार नओ घरके सङ्ग। तोरा आइ दूटा ईटा भेलौ हन आ हम कहिया ने घर दुआरि बना कऽ बैसल छी। दियाद छँ तऽ दियाद जकाँ रह। हमरा तऽ भगवान सब किछु आइ देलखिन। तेना कऽ धियापुताके पोसलियै जे एना कऽ रुपैआके ओछाइन कऽ कऽ कहै छै सुतेबऽ, से सुतेने छियै। घी मलिदा खा कऽ पोसने छियै। नैहरा जे कोट पेंट पहिरा कऽ लऽ जइयै से लोकसभ छगुन्ता लगै लोकसभके जे गै माय कतेक धनिक घरके फल्लाँ बेटीके देने छै आ तोरा की छलौ आ नहि छलौ से सभटा देखले। दरभंगा चिन्हले चपरासी। धन भेलौ हन तऽ ओ धियापुताके पढ़ा लिखा आ बना। देखली सभटाके पढ़ा कऽ केओ कोनो बनलै कोनो नहि बनलै अपना कपारे। पढ़ेलियै तऽ सभके तऽ धियापुताके नीक इसकुलमे पढ़ा बना तखन बुझबौ। ओ इन्दिरा आवास लऽ कऽ जे दूटा ईटा भेलौ हन से हमरा नहि देखा। हमरा तऽ सएके कमाइ पर सभटा मनोरथ भगवान पूर्ण करैत। हमसभ गौरव नहि करै छी एखनो नहि। हमर छियै, हमर छियै धन, हमर छियै बेटा। जहन लोक दुनिआँसँ चलि जाइए तखन लोक बुझै छै, कहै छै फल्लाँ चिल्लाँ बड़ भागमन्त जे एना कऽ बेटा हाथे आगि भेलै, बेटा हाथे उधार भेल। आ एखन हमसभ नहि एना कऽ दूगो ईटा देखै छी कि गौरवसँ फाटऽ लगै छी। बड्ड छै एखनो।